जय मिथिला। हम स्नेहा झा और हमसब एखन मधुबनी स्थित हवालात रेस्टोरेंट में छी और अपने सब जे थाली देख रहल छियै, थाली के नाम बाहुबली थाली छै और ई चैलेंज एहि रेस्टोरेंट के तरफ से देल गेलैए जे जे एहि थाली के एक गोटे केओ अगर खत्म करै छथि खाकऽ तऽ हुनका 1 लाख के जे छै विनिंग प्राइज देल जेतनि। तऽ अपने सब ई सचार देख कऽ ई अन्दाजा लगा सकै छियै। हालाँकि मिथिलामे ई कोनो बड़ पैघ बात नहि छै, कियाकि एहन एहन खाना खा कऽ मिथिलाके लोग, हमरा लागैए, माछके मूड़ा खा खा कऽ ढेर कऽ दै छलखिन बरियातीमे, तऽ ई कोनो बड़ पैघ बात नहि छै। लेकिन आइ देखऽवला बात ई हेतै जे एतऽ मिथिलामे रहऽवला कोन इंसानमे एते आइके जेनरेशनमे ई ताकत छनि जे ई बाहुबली थालीके खा कऽ खतम करता। आओर एहिमे टाइम फ्रेम जे छै, थालीके खतम करऽ लए 45 मिनट देल गेल छै। तऽ हम बात करब जे होटल रेस्टोरेंटके जे ऑनर छथि, तुल्ला खान जी, हुनकासँ बात करब आओर जानब जे ई थालीके राखऽके पीछा की पर्पस छै। आइ जे ई बाहुबली थाली ऑर्गेनाइज केलियै, ताहिके पीछा की अहाँके मोटिव छै या जी, ये मिथिला में बहुत जगह यहाँ तो परंपरा है कि इससे ज़्यादा लोग खा सकते हैं, लेकिन कंपटीशन नहीं थी, तो इसलिए कंपटीशन के लिए हमने ये थाली को लॉन्च किया आज। तऽ की कतेक रास मेनू छै एहिमे? कएटा आइटम? इसमें 56 तरह का आइटम है, लेकिन और इसको जो खा लेंगे, जिसको कंप्लीट कर लेंगे अकेला 45 मिनट में, उनके लिए उनको 1 लाख रुपया इनाम मिलेगा और 1 लाख? जैसे अगर गर्ल्स हैं तो उनको एक एप्पल प्रो 13 प्रो दे दिया जाएगा। अच्छा, ओ एडिशनल हेतै अगर कोनो गर्ल एकरा खा लै छै? जी। मने कोनो लड़की अगर एकरा खत्म करै छथि खा कऽ। तऽ हमरा तऽ ई बात ओना असम्भव बुझा रहल अइ, लड़की बुते ओना नहि हेतनि, लेकिन जे बैसल छथि खाइ लए, हुनका 1 लाख रुपया भेटतनि। आओर टाइम फ्रेम कते छै? 45 मिनट। 45 मिनट। तऽ सुनलियै अपने सब। आओर हम बात करब जे कनि हिनको बात करब जे एहि चैलेंजके एक्सेप्ट केलथि आओर एतऽ खाइ लए बैसलथि। की नाम भेलै भैया अहाँके? हमर नाम अभय अमन सिंह भेल। तऽ अहाँ ई थालीके खत्म कऽ लेबै 45 मिनटमे, लागि रहल छै? देखियौ, ओतऽ अबैके मकसद मधुबनी शहरमे हमर मित्र, भाई समान मित्र के जे एक नया क्रिएटिव माइंडसेटके संग रेस्टोरेंट ओपनिंग केलथि हेँ आओर सङ्गे जे ई थालीके लॉन्चिंग केलथि हेँ, ओकर बढ़ावा देनाइ मकसद छै आओर शर्त जितनाइ हारनाइ हमर मकसद नहि छै। आओर ई एकटा इजी माध्यम छै कि अहाँ एक सङ्गे सभटा डिश होटलके लगभग अहाँ टेस्ट कऽ सकै छी। तऽ हम तऽ चाहब कि अहाँके माध्यमसँ जे भी लोग देख रहल छथिन, से सब एक बेर ट्राई करैत, पाइ जीतै लेल नहि। एकटा चीज आओर, बरियातीमे आइ तक मैक्सिमम कएटा रसगुल्ला खेने छियै? देखियौ, हम खेने तऽ छियै 20-25 टा, लेकिन जेनरली हम 25-30 तरहके सब्जी आओर 12-15 तरहके मिठाइ देखने छियै, कियाकि हमसभ सोइत ब्राह्मण बाबू साहेब फैमिलीसँ अबै छियै आओर जेनरली ई सब सचार देखने छियै, तऽ कोनो नया गप नहि छै। कोशिश कयल जा सकै? कोशिश कयल जा सकै छै जी। ठीक छै। तऽ सुनलहुँ अपने सब, कोशिश कऽ रहल छथि। हालाँकि रेस्टोरेंट जे अहाँ सब देख रहल छियै, से हवालात रेस्टोरेंट नामे टा नहि छै। एकर जे कलाकारी कयल गेल छै, सेहोमे हवालातके पूरा जे छै से एहिमे अथी पिक्चरके जे छै से दर्शायल गेल छै। देख सकै छियै अपने सब जे अलग अलग जे जेल छै। हम सहयोगीके कहबनि कनि देखाबऽ लए। एतऽ तिहाड़ जेलके जे छै से बाहरसँ स्टिकर लागल छै आओर अन्दरमे हवालाते जकाँ गेट देल गेल छै आओर अलग अलग केबिन बनायल गेल छै, जाहिमे जेल सबके कैदी सबके राखल जाइ छै, ताहि तरहके एकटा एटमोस्फेयर बनायल गेल छै। आओर ई सबसँ पैघ बात छै जे ई क्रिएटिविटी कहै छै एकरा। सबसँ बड़ बड़ पैघ बात छै जे क्रिएटिविटी। आओर ई शायद मधुबनीमे हमरा लगैए पहिल छै। देख सकै छी ई सब जे काला पानीके छै, ओहिसँ पहिले रामपट्टी जेल, ताहिके बाद जिन्दान आओर ताहिके बाद ओतऽ छै यरवडा पुणे, जाहिमे अपने सबके पता हैत जे सलमान खान आओर संजय दत्त जे छै से रहल छथि पुणेमे एहि जेलमे। तऽ सेलिब्रिटी वाला जेल सेहो बनायल गेल छै आओर ताहि तरहक जे एकर एनवायरनमेंट बनायल गेल छै। तऽ अपने सब देख सकै छी। आबू आओर एहि रेस्टोरेंटके मजा लिअ। हम कहि सकै छी जे आइ ई देखऽ लए जरूर सब आबि सकै छी जे एहि थालीके ई जे बाहुबली छथि, से बाहुबली थालीके केना खतम करतै। ई हवालात रेस्टोरेंट जे छै, ताहिमे जे क्रिएटिविटी कयल गेल छै, ताहिमे हर चीजके परिकल्पना कयल गेल छै आओर हर चीजके ध्यान राखल गेल छै। देख सकै छी अहाँ सब जे गार्ड जे छथि, से पुलिसके ड्रेसमे छथि, गार्डके ड्रेसमे छथि। आओर एतऽ जे वेटर सब छथि, हम सहयोगीके कहबनि कनि देखाबऽ लए, से कैदीके जे ड्रेसअप होइ छै जेलमे, तऽ ताहि तरहक ड्रेसअपमे छथि। हम एकटा एकटा वेटर छथि, हुनकासँ बातो करब। केहन लागि रहल छै, केहन लागै छै एतऽ? बहुत अच्छा लागै छै काम करके यहाँ पर। बहुत दूसरा जगह से बहुत अच्छा यहाँ पर काम करके लागै छै। लागै छै। लागै छै, अच्छा लागै छै। कैदी के ड्रेस में जे घूमै छियै भरि दिन तऽ केहन महसूस? खूब अच्छा महसूस होइ छै, बहुत अच्छा। अच्छा। अच्छा महसूस होइ छै। सुनलियै जे जेलमे काम करै छी। अच्छा, लागै छै जेल जेल मे जकाँ। काज करै छै तऽ खाना पीना जेल जकाँ होइ छै या दोसर? नहि नहि, जेल जकाँ नहि होइ छै, रेस्टोरेंट जकाँ होइ छै खाना पीना। देख सकै छी अपने सब जे आब कहलथि है जे जेल जकाँ लागै छै, नीक लागै छै, महसूस नीक होइ छै काज करऽमे। आओर ई नीक बात छै कि क्रिएटिविटी जे छै देखेबे केलहुँ हेँ जे ई अलग अलग जेलके केबिन बनायल गेल छै। यरवडा, पुणे, जिंदान, काला पानी, रामपट्टी, सबटा अलग अलग बनायल गेल छै। आओर ताहिके संगे जे छै से जे वेटर छथि तिनका कैदीके ड्रेसमे, फेर गार्डके गार्डके ड्रेसमे, मने पूरा जेलके जे एनवायरमेंट होइ छै एकटा, ओहि तरहसँ हवालातके एतऽ एनवायरमेंट बनायल गेल छै। तऽ अपने सब एतऽ आबि सकै छी आओर एकर जे एनवायरमेंटके जे मजा छै से लऽ सकै छी। रेस्टोरेंट तऽ बहुत रास छै, पर ई जे एटमोस्फेयर बनायल गेल यऽ तकर मजा जरूर लऽ सकै छी।